नमस्कार मित्रगण, हम doctor Roshni Jha Maithili with Roshni channel लऽ कऽ अहाँ सबके समक्ष उपस्थित छी। आइ हम यात्री जीके बूढ़ बरक बितलाहा जे किछु अंश अछि तकरा हम अहाँके सामने कहब। जिनक हाथमे हुनका नौसदानी छलनि, छत्ता छलनि, टूटल कमानी छलनि, उसरगल छलनि कि दानह छलनि, कुकुरक चिबाओल पनही छलनि, साठा पाग रहनि, चूनक छाँछी जकाँ कनपट्टीक मसुबीर्थ माछी जकाँ निमू धनक जड़ि कटैत रहथि, पाँजि पाटीमे चेफड़ी सटैत रहथि। घटक कहलथिन हजारे टका लागत, विधि व्यवहार सएसँ ऊपर नहि लागत, बेसी नहि, गोड़ पचासेक देब हमरो, विधाताक संग आशीर्वाद लेब हमरो। सएमे सँ एक कन्या भोग हो, सोनमे सुगन्धित संयोग हो, हम आजीक बाप उताहुल रहथि, ब्योला रहथि, बेचऽ लए आकुल रहथि। शेष शुद्ध दिन 900 मे पटलनि जाकऽ हमर बाबू गरदनि कटलनि जाकऽ घटक पजियार दुनू बजला मिथ्या सिद्धियान्त भेलै तखन उठला मिथ्या। सरल घोड़ीक एकटा एक्का कयलनि सोझे फल्लाँ गामक सड़क धयलनि मुन्हारि साँझ कऽ पहुँचैत गेला गाम पकैत रहै गाछीमे भरि खरि गाम। पसरल सबतरि बूढ़ बरक बात आहि रे कन्या आहि रे अहिबा ठाढ़ होइत तऽ लागैत धनुष जकाँ कथी लए बूझि पड़ता मनुष्य जेना। दाढ़ी बनाओल आ कपचल मोछ रहनि नाक जेना टिटहीक चोंच रहनि चिक्कन माथ जकाँ काछुक पीठ जकाँ बूझि पड़थिन असर्ध जकाँ ढीठ जकाँ। आर बचलाहा पाँति हम काल्हि कहब। चूँकि ई कविता किछु बेसी लम्बा छै तऽ ई 3-4 भागमे आबि जायत।